भारतक सर्वोच्च साहित्यिक पुरस्कार साहित्य अकादेमी पुरस्कार 2018 लेल चयनित मैथिलीक कथा लेखिका, उपन्यास लेखिका केर संग अनेक विधा मे कलम चलौनिहार प्रोफेसर डाक्टर वीणा ठाकुर हमरा लोकनिक बीच आइ स्टूडियो मे उपस्थित छथि। डॉक्टर ठाकुर, अपने केर बहुत बहुत स्वागत। धन्यवाद। सबसँ पहिने आकाशवाणी परिवार दिस सँ मैथिली कथा संग्रह परिणीता पर साहित्य अकादेमी पुरस्कार लेल चयनित होयबा पर अपने केँ शुभकामना, बधाई। धन्यवाद। डॉक्टर ठाकुर, साहित्य लेखन दिस प्रवृत्त कोना भेलहुँ? किया तऽ अपने केर जे पिता प्रोफेसर श्रीमोहन ठाकुर ओ तऽ अर्थशास्त्र केर शिक्षक छलाह, अपने मैथिली दिस कोना आगाँ डेग बढ़ौलहुँ? बाबूजी हमर अर्थशास्त्रक प्रोफेसर छलाह, लेकिन ओ पढ़ै बहुत छलखिन, खास कऽ उपन्यास, आओर बच्चेसँ हुनकर देखा देखी हमरो पढ़ैके से लत जकाँ लागि गेल छलए। बच्चेसँ हम बहुत पढ़लियै बाबूजीक सङ्गे सङ्गे, आओर ओहीसँ भऽ सकै छै मातृभाषा अपन मैथिली, मैथिलीके हम शिक्षक, तऽ भऽ सकै छै उएह कारण रहल हेतै लिखबाके। अपने लेखन आरम्भ कहियासँ केलियै? 74-75 ईस्वीमे मिथिला मिहिरमे सँ हमर प्रकाशन शुरू भऽ गेल रहए। ओहि समयमे एतेक बुद्धि नहि रहए जे ओकरा जोगा कऽ रखितहुँ। छपै छलै छपै छलै, बुझिते नहि छलियै। आओर ओहि समयमे हमर आलोचने सभटा निकलल। ओहि प्रवृत्तिमे हठात् जे परिवर्तन अबैत अछि सर्जनात्मक साहित्य लेखन दिस, से कोना आयल? ई क्रिएटिव राइटिंग जे कहै छियै, सर्जनात्मक साहित्य, ई 90के दशकके बादसँ हमर शुरू भेल। देखियौ, एकटा शिक्षक भेलाक कारणे स्वाभाविक अछि कि समालोचनामे झुकाव रहत, लेकिन भऽ सकै छै कि पिछला जतेक हमरा पढ़ल रहए आओर जीवनके अनुभव जेना जेना होइत गेल कि समयके बाद जहन समय बचऽ लागल पढ़ाइ लिखाइ सभसँ, तखन लिखनाइ शुरू केलियै। अपने केर जे पोथी सब प्रकाशित भेल, मैथिली रामकाव्यक परम्परा, विद्यापतिक उत्स, इतिहास दर्पण, तकर बाद जखन सर्जनात्मक साहित्य दिस अपने डेग दै छी तऽ पहिल उपन्यास लिखै छी भारती, ओ ऐतिहासिक पात्रकेँ लऽ कऽ। मुदा ओकरा बाद जे कथा संग्रह अबैए तकरा देखै छी तऽ ओहिमे समाज बेसी अछि। ई तऽ परिणीता संग्रह छी जे 12मे प्रकाशित भेल। ओहिसँ पहिले थोड़ेक छिटफुट कथा सभ पत्र-पत्रिकामे निकलैत छल। संग्रह आयल बादमे। जेनाकि एहिमे एकटा कथा अछि स्पृहा, जे हमर पहिलुक कथा छी। आओर जखन एहि संग्रह करैके बेर आयल तऽ हमरा भेल जे ई कथा दियै कि नहि दियै, लेकिन भेल कि नहि, ई पहिलुक छी, ताहि दुआरे एकरा दए देबाक चाही। तऽ उपन्यास लिखनाइ तऽ एक बेरमे होइ छै, कथा तऽ छोट छोट चलैत रहै छै, तैँ ई संग्रह बादमे आयल, उपन्यास पहिले चलि एलै। परिणीता 2012 मे प्रकाशित भेल, तहिया अपने के बुझि पड़ल छलए जे ई पुरस्कार लेल चयनित भऽ सकैत अछि? नहि नहि, हम तऽ एकदम ईमानदारीसँ कहै छी, हमरा तऽ अहू बेर नहि मोन छलए कि परिणीता एहि बेर एतै, मने भेट सकैए एकरा पुरस्कार, किएक तऽ 5 साल हम रहलहुँ अकादमीमे कन्वेनर रहलहुँ, तऽ एक्जीक्यूटिवके मेम्बरके पुरस्कार नहि भेटै छै, आओर ओ ध्यानो नहि छलए हन। ओ तऽ हमर साहित्यकार लोकनिके हम एकदम हृदयसँ धन्यवाद दै छियनि जे हमरा एहि पुरस्कृत केलथि। मैथिलीमे अपने लिखि रहल छी, अपनेके बादो लिखि रहला है लोक, पूर्वोमे लिखैत रहला है, अपनेके संगो लेखन करैत रहला है। अपनेके ई जे पुरस्कार प्राप्त भेल है, एहि सन्दर्भमे की पबै छी अपने? देखियौ, साहित्य लेखनके उद्देश्य ई तऽ नहि होइ छै कि पुरस्कार भेटए। पुरस्कार एके गोटाके भेटै छै। सभ किताब बढ़िआँ, बहुत किताब बढ़िआँ रहै छै, तऽ पुरस्कार भेटब साहित्यके लक्ष्य नहि छै, आ लक्ष्य साहित्यकारके हेबोके नहि चाही। कहाँ ई वाल्मीकिके, व्यासके आओर विद्यापतिके पुरस्कार भेटलनि? लोकके मोनमे घर करब, मोनमे स्थान बनायब, इएह सभसँ बड़का पुरस्कार छै। जे उत्कृष्ट साहित्य अछि ओ सभ दिन जीवैत रहत, साहित्यकार जीवित रहत, उएह ओकर पुरस्कार छी। कथा जे अपने लिखै छी ताहिमे अधिकांश कथामे नारी चरित्र जे अछि तकर मनोविश्लेषण रहैत अछि। तकर कोनो विशेष कारण आ कि अपने महिला छियै तैँ नारीके मनोविश्लेषण, ओकर संवेदना, ओकर जे हृदयगत भाव तकरा अपने कथामे रखै छी? नहि, ई तऽ स्वाभाविक भऽ जाइ छै। ई नारी भेलाक कारणे नहि होइत अछि। चूँकि बहुत रास समस्या एहन अछि कि एकटा स्त्रीके पुरुषके अपेक्षा बेसी समाजमे भोगऽ पड़ैत अछि, आओर एकटा एकरा संवेदनशीलता कहियौ जे रचनामे ओ चलि अबैत अछि। अहाँ आओर आगू कथा देखबै, पुरुषोके समस्या भेटत अहाँके। एहिमे एकटा कथा अछि अनुत्तरित प्रश्न, ओ एकटा पुत्रके समस्या छी। एकटा कथा हैत बड़की माँ, अहूमे एकटा पुरुषके समस्या अछि। विदाइ, अहूमे एकटा रिटायर पुरुषके समस्या अछि। स्त्री प्रधान नहि एकरा कहियौ अहाँ, आओर नहि एकरा अहाँ हम स्त्री छी तैँ एहिसँ जोड़ियौ। स्वाभाविक अछि कि एकटा लेखक जखन जे मोनमे आबै छै, जाहि समस्या दिस ओकर दृष्टि जाइ छै, से लिखा जाइ छै। अपनेके जे ई कथा संग्रह अछि परिणीता, एहि संग्रहके संवेद स्वर की छै? एक लाइनमे कही तऽ ई मानव जीवनक जे शाश्वत सत्य अछि, मनुष्यके जीविका, मनुष्ये सत्य छी, ओकर दुःख, ओकर पीड़ा, ओकर उल्लास, ओकर आशावादिता, इएह एकर मुख्य स्वर अछि आओर वएह साहित्यके होइतो छै। डॉक्टर वीणा ठाकुर, परिणीता कथामे की छै मूल रूपसँ? परिणीता कथामे जेना एखन कि स्त्री शिक्षाके प्रति बहुत जागरूकता बढ़ि गेल अछि, लड़की सब बहुत पढ़ि रहल अछि आओर बहुत रास परिवार एहनो अछि कि जहन कि ओ लड़की नौकरीमे जाइत अछि तऽ ओकरा परमे आश्रित भऽ जाइ छै आओर ओकर जीवन सामान्य नहि रहि जाइत अछि। विवाहके ओकर उम्र बीतऽ लागै छै, माय बाप बिआहपर ध्यान नहि दै छै आओर ई नायिकाके पीड़ा अछि जे ओ कहैत अछि कि हम तऽ नहि पत्नी छी, नहि परित्यक्ता आओर नहि हम परिणीता छी। ई लड़कीके शिक्षासँ जे बहुत रास समस्या सेहो आयल अछि, एहि तरहके समस्या एहि परिणीता कथामे अछि। अपनेके एकटा कथा संग्रह पछिला बर्ख 2017 मे प्रकाशित भऽ कऽ आयल छलए, आलाप। अपनेके जाहि पोथी पर पुरस्कार देल जा रहल अछि परिणीता आ आलाप, ताहिमे कोनमे बेसी अपने पबै छी जे हम बेसी स्पष्ट रूपसँ अपन भावाभिव्यक्ति कऽ सकलहुँ अछि? ई हमर चूँकि परिणीता आरम्भिक कथा सेहो अछि एहिमे आओर आलाप हम लिखै कालमे आलापमे अनुभव केलहुँ जेकि जेना जेना लोकके अनुभव बढ़ैत अछि ओना ओना लोक चिन्तनशील कनि बेसी भऽ जाइ छै आओर चिन्तनके परिणाम होइत अछि जे ओकर मतलब विषय वस्तु चाहे ओकर वर्णन करैके तरीका ओ कनि बेसी प्रौढ़ता तऽ आबिते छै, ओ थोड़ेक मतलब जकरा तात्विक विश्लेषण अहाँ कहै छियै ओ बेसी ओहिमे आबि जाइत अछि। ई भिन्नता आलाप आओर परिणीता दुनूमे अछि। परिणीता कथा आम लोकके कथा अछि, आम पात्र छै एकर आओर आलाप ओहो आमे लोक छी, लेकिन ओकर वर्ग जे थोड़े छै से ओ जकरा मानसिक अथी कहै छियै ग्रोथ, मेंटल ग्रोथ, ओ बेसी छै। आ ओ भऽ सकै छै कि हमर अपन अनुभव जेना जेना बढ़ैत गेल तकरे ई परिणाम हुए। एकरा संग आजुक एहि भेंटवार्ता केँ एहि ठाम विराम दै छी।